मुख्य अतिथिगण, आयोजकगण, आदरणीय विजय चंद्र झा जी, रामनाथ जी, सब गोटेके हमर प्रणाम। हम सीधा सीधा विषय पर आबऽ लए चाहब। अतः विषय राखल गेल भारतीय संघमे मैथिलीके मौलिक अधिकार। जहिना वक्ता कहलनि, मौलिक अधिकार पर एखन कोनो खतरा नहि, कोनो आक्षेप नहि, कोनो रोक नहि। जहिना भारतके कोई भी नागरिकके मौलिक अधिकार मिलल छै, हरेक मैथिलके ओतेक मौलिक अधिकार हासिल छै। बिल्कुल सही। एहि क्रममे हिनकर वक्तव्य आगे पृथक मिथिला राज्यके तरफ भी गेल।